भए सकै जे फेर ई जे छै से अथी करतै। कथी की? करतै जब बात सिन्दूर विचार दै भऽ छियै तऽ गेलै। जिंदगी भरि निमाहैके ई कोशिश किछो करबै। कए लेतै तऽ निभाबै तब आओर ने। हमरा जवाब हँ। लगेतै। आ कहियो जिंदगीमे एतुका जे छै से नाम नहि लै जिंदगी सोचैत बौआ नहि। देख रे बाप, आइ काल्हि के युग जमाना नहि छै, जन्ना देखू तन्ना छौड़े छौड़ी भागा भागी सुनै छियै। आइ मायके आबै छै, मायके कहै छियै जल्दी से हम अपन ननद के बियाह करा देबै से नीक ततेक रहतै। ने प्याम लगलै की माय। करियै? एगो ने एगो बैठा गेल। आबि गेलियै? हँ, गेलियै रह छाड़ भेलै बैगुना आर पर सब पर छाउर धो एना देलियै। सुनू ने, देखियौ दाइ जमान भऽ गेल छै, पढ़ाइ लिखाइ छोड़ा दियौ आ बियाह करि दियौ, बुझलियै? शायद सपनामे कहि रहल छै कि ठीके कहि रहल? सपनामे नहि करै छै माय। देखियौ हमरा नैहरामे ने छोड़ा छोड़ी बगलके भागि गेलैए, ओ तऽ आइ सुनलियै फेर ओहि टोलमे, हमर ओहि टोलमे ओहि दिना छोड़ा छोड़ी भागि गेलै। दाइ गे दाइ, पढ़ते आइ पढ़ते मौगी भागि के जाइ छै। भऽ की गेलै हन जे हमरा बेटीके प्रत्येक जे छै से एना सोचऽ लगलै हन? अखन पढ़ै लिखै वला छै, अखन नन्हा सा बच्चा छै, अखन बियाह देखियौ करै माय, वला छै। नन्हा बच्चा ने, आइ काल्हि एतने एतने बच्चा सब भागि जाइ छै। देखियौ युग जमाना खराब भऽ गेलैए। हम अहाँके नीक कहै छी माय, हे हाथ जोड़ै छी, दाइके बियाह करि दियौ। देखियौ हम अपने गे, मायके कहलियै लड़का सब देखै अखन लए। हमर बेटी बढ़िआँसँ पढ़ि लिख लेतै, कोनो आगे जे छै से भविष्यके लेल सोचतै, ओहिके बाद। अखन हम 5 साल नहि बियाहके सोचबै। हमरा पता छै कोनो माय बाप नहि चाहतै जे हमर बेटीके एहिना बियाह करि दी बिना पढ़ैले लिखैले, लेकिन आइ आइ काल्हि खराब छै युग जमाना। गाम घरमे देखै छियै कते हल्लामे जे हम छै ओ बुझि छोड़ा गेलियै ओकरासँ ओ ओते फसल अम्मा छै, ओ मायके छोड़ी ओकरासँ फसल अम्मा छै। मायके खिस्सा नहि कर, हम बुझि गेलियै। हमर बेटी जे छै ने, आ तू जे केकरोसँ फोन पर लागल रहै छै हरदम, मायसँ, भौजाइसँ, भाइसँ, बापसँ, तऽ से तोरा बाधा होइत हेतौ। गे, जतनी नहि खाय माय, लए बना दे, सुन, जतनी खाय लए बनेबै ओतनी बनैहे। हमर बेटी लए खाय लए तोरा भारी लगै छौ तऽ छोड़ि दे, लेकिन हमर बेटी देखियौ एखन पढ़ै लिखै वला छै। माय, हम ओकरा कहियो ननद नहि बुझलियै, अपन छोटकी बहिनसँ, कियाकि हमरा बहिन नहि छै ने, तऽ हम चाहै छियै हमर ननद हमर बहिन छियै। आइ तक हम ओकरा कुछो गलत बात नहि सोचलियै माय, नीक के लिए कहै छी। बुझलियै? अहाँके मीठा मीठा बात कऽ कऽ आओर हँसि कऽ केकरो जे छै से कोइ प्राण नहि लै छै। तू चुपचाप बोलि नहि मतलब कि सकै हम छी। कुछो नहि बोलियै? हमरा अधिकार नहि छै कुछो बोलै छै? घरमे हम कोइ नहि छियै? तो हम कॉलेज आँय? बोलै छी। इएह तऽ, इएह तऽ अहाँ बुझै छियै जे हमर पुतहु पुतहु कुछो नहि छियै। खाय लए भेलो? जल्दी खाय ला। बाप रे बाप, ई मौगिया जब देख तब जे छै से इएह खिस्सा लऽ कऽ बैठ जाइ छै। खाय लए बनलौ? जेबै हम अपन माइयोके कहलियै लड़का उड़का देखै लए, लेकिन अहाँ बातके नहि बुझै छियै। बाबूजी गै आबै छै, मौगी, सुन। बाबूजीके कहै छियै हम। अखन जे छै से बियाह वला नहि तऽ तोरा जहिया बियाह करे वला हमर बेटी हेतै ने, तहिया हमरा नैहरामे अपने हमर भाय बाप आर जे छै से एक से एक ओहि नातिन लए आ ओहि जे छै से भगिनी लए हमर भाय एक से एक लड़का खोजने अहाँ छै। किया ने बात के सोचै छियै? गढ़ाई में जाके एगो बेटी यऽ, किया ने नीक से सोचै छियै? अहाँके तऽ 4टा बेटी नहि यऽ, एके गो यऽ। ठीक ठीक टाइम पर ठीक बियाह कम करि लेबै। गहराई में सब गेल छै। कथी भेलै माँ? कथी तोरा आर गज गज करै छियै? गे, ओज गज कथी छै? अखन जे तू पढ़ै लिखै वला छी ने? हँ। की कहै छौ भौजाइ जे ओकरा बियाह करै लए? फल्लाँ के देखलियै छोरी भागि गेलै हन, फल्लाँ जगह हम नैहरामे देखलियै छोरा छोरीके एना भेलै हन, ओतऽ पकड़ि कऽ जे छै पंचायती बैठलै हन। ओकरा कोन चीज छै से हमर बियाह करतै? देखियौ, अहीं कमायल खाइ छी। कमाए के बात नहि छै। देखियौ, बियाह भए जेतै ने, अहाँ जिंदगी भर एहिठिना रहबै, कोनो मतलब हमे नहि नहि छै। करब, हमे नहि अच्छा करब एने बियाह सुन तऽ तियाह। कहलियौ कि भौजाइके जे शक भऽ रहल छै से कोनो गड़बड़ नहि ने? ककरोसँ बातो आर करै छीही? आँय, कोनो गलत जे छै से नीचा ऊपर प्यार भऽ जेतै दाइ तऽ मुँह देखाबै लायक नहि भऽ जेबै। भौजाइयो तोहर नीके कहै छै, लेकिन ओकरा हम हरदम दबारि कऽ रखै छी। आइ काल्हिमे ठीके बहुत माहौल जे छै खराब छै। ओतऽ देखली छोरा छोरी भागि गेलै, ओतऽ पर पंचायती होइ छै, ओही लए जे छै जी उड़ै छै। आ हम तऽ साउस छियै ने, हम दबारि दै छी, लेकिन दाइ अगर एहन सरन कोनो बात हेतै तऽ तोरा लए हम लड़का खोजबै, तोरा हम बियाह माँ करबै। एना सुनू ने, देखियौ अहाँ अहाँ हमर माय छियै। हम अहाँके कहलहुँ, कानमे बात देलहुँ, अहाँ सोचू समझू आ दाइके बढ़िआँसँ बियाह समझाउ। लगेबै तऽ अपने बियाह करि लेब, हम नहि करब बियाह तियाह। आब अहाँ सुनलियै? अखनी नादान छियै, नहि बातके बुझै हमे छियै। नादान हम बुझलियै? नादान नहि, हम नहि, देखियौ हम नहि करब बियाह शादी। हमर घरवला कते एकरा खातिर करै छै। अच्छा सुनू, बाबूजी बुढ़ आब हमरा मकार अहाँ करै छै। कनिया एते कहि रहल छी। हँ। ठीक छै, अहाँ हमर पुतोह भेलियै ने, तऽ अहाँ जे छै सब छोड़िके आइ काल्हिमे तऽ जमानामे लड़काके जे छै से सब गार्जियन पूछि लै छै जे बियाहके तब ओ तऽ ओ राजी होइ छै तभी करै छै। लड़कीवला तरफसँ ओकर भाय भौजाइ माय सब पूछि लै छै, जब हँ कहतै तखन। अखने बियाह लगैए अगर छोड़ी जे छै जहर मर खेलाइ तोरा आरके घर पर बैठल रहै छी, हम पढ़ै लए जाइ छी, तोरा आरके खाइयो लए नहि बना कऽ राखै छी, भूख लागि जाइ छै पढ़ि कऽ आबै खाना आबै। बनि गेल तोरा छै, आरके या सब बैठ चीज रहल के छै। या खाना बैठ के बनि खाना बनि गेल छै, तू चिन्ता नहि कर। तऽ कनि अहीँ पुछियौ ओकरासँ, अगर हँ कहतै तऽ हमरा की छै, हम खोजि लेबै। हम पहिले कनि फोन करि दै छियै, बुझलियै? अहाँ पूछू, माय छियै हमर, बात हमे नहि करबै सुनैया, बियाह देखै तियाह। छियै? फोन तोन करबै जो ने अहीं आगे के जतियै। आगे एने सुन कऽ बैठ दाइ। आखिर बात की छै जे तू भौजाइके इनकारै छीही सबके जखन माय बापके नजरमे तऽ सहिए बाल बच्चा छोट रहै छै नान्हा सा बच्चा रहै छै बात समाजके की छै? नजरमे सियान रहै छै सुन हँ तू बियाहके नाम लै छै तऽ तू किया एना नाक फलकाबऽ लगै छी बता हम नहि करबो बियाह आखिर कारण की छै कारण ई छै कि तू मारबी आर नहि ने मारबी नहि हँ ई की बाजि रहल छी तू तू कुछो नहि ने कहबी ठीक छै हमरा नहि कहै छै कनिया केने ने आउ तऽ मैं पता यऽ जे कनिया हमर दाइ खातिर हँ। अथी मंगती का हाथ में के ओकर बाद ई जे होइ छै आइ पाँच पिन्ह लेबै, चानी हम के नहि पिन्हबै। पायल झुमका सब हम अहाँके बिना बतैले बना के रखने छियै दाइ के बजार टेंशन नहि खसै लियौ बजार खसै गहना गुड़िया जे बन- किया? दूगो बात। एगो तऽ हमर ननद छियै छोरी के दुलरी जब पुछलियै ने बियाह के हँ तऽ कहै छै तू हमरा मारबही नहि ने तऽ हम तूके बतेबो हमरा ई बातमे लागल जे दालिमे कोनो काला छै अहाँ भो जाइ छियै पेटक बात अहाँ पुछियौ मायके ओते नहि कहतै ए ने सुनू तऽ देखियौ हम कहियो अहाँके आन समझलियै नहि ठीक छै अहाँ बताबू ने हम अहाँके भऽ जाइ छियै ने जे कुछ छै अहाँ अगर ककरोसँ प्यार मोहब्बत करै छियै कि कुछो करै छियै या ककरोसँ बात करै छियै मुँहके बात छीन लेलियै मुँहके बात हँ प्यार मोहब्बत हँ गै माय तऽ केकरासँ करै छियै ओ दोकानवला नहि छै दोकानवला कन्ना ओ भूसना घुसना हँ बताबू ओ वएह मिलल रह प्यार मोहब्बत करै लए इसकुलमे कोनो छौड़ा मुनसा नहि रहै जे ओकरासँ करतियै तऽ कनि नीको रहतियै केओ कोनो खराब छै ओ हमरा लिए बढ़िएँ छै गै माय गै माय माय ये की भेलै एना बुनो कथी भेलै कनिया केना कह कहलक? अपना बेटी पर तऽ बहुत भरोसा विश्वास करै रही हँ तऽ एखनो छै आइ तक हमर बेटी ककरो ओहिठाम मुड़ी उठा कऽ नहि तकै छै की भेलै जे बात के डर रहे वएह भए गेलै कारण आगे बोलू ने ओ दोकान वाला भूसना नहि यऽ तकरा से चक्कर चलै छै चक्कर चलै छै हँ, कहै छै प्यार करै छियै माय के माय गई गई कान मुही ई की सुनलिए गे माय ई सुनलिए मारै छियै किया ते ई छोड़िया के हम कहूँ कि आगे ई कतऽ से चॉकलेट के पैकेट एलै ई कुरकुरे के पैकेट कतऽ से एलै ई बिस्कुट के पैकेट कतऽ से एलै आ ओनाही केकरो 5-5 किलो आटा रे चाउर रे अथी दऽ दिया आ की कहे जाउ ने चाची कहियो पाइ देब आ पाइयो दै लए जइयै तऽ कहै कि नहि अहाँके बेटी देलक तू कतऽसँ ओकरा पाइ दै छली सुनू ने हमरा दालिमे काला बुझाइ देलक अच्छा जौन के कखन हम पका तोरा जे छै से तोरा हम पढ़ा दै छौ ई उमरमे तोरा हम दै छौ की सोचली सुन अगे लल मुन्ना की भेलै गे की भेलै ई हम जलखै करै लए अबै छी आ तू सब जे छै से एकदम जे छै से तूफान मचेने रहै छी आ ओहो अंगना मे लोग देखतै तऽ की की हम कहतै छौड़ी के हम पढ़ेबै माय अच्छा तू हमरा ठीक से बता भेलै की कहलहुँ कि छौड़ी के पढ़ै लए भेजल कहै छलियै कि बेटा आओर बेटीमे कोन अन्तर छै बेटीके पढ़ाबै छै जे आगे कुछ नाम रोशन बापके एक गो बेटी आनै छै जे पढ़ि लिख कऽ बाप बापके नाम रोशन करै छै ई कलमुही की अहाँके रोशन करत मान मर्यादा पगड़ी सब नीचा गिरा देलक की केलकै है रे मुँहमे फेर खाचूना लगा देलक ओ नहि यऽ भूसना हँ दुकान वाला हँ हँ तकरा से छौड़ी प्यार करैया कहिया जे हम ओकरा बिना नहि जी सकै छी नहि रहि सकै छी आब कहू कनिया दोसर रिश्ता लगेलकै बियाह के से ई कहलहुँ ई बेटी नहि छै बेटी छै अरे बेटी छोड़ी असुन तो बाबूजी एहने एहने काज करल जाइ छै बाबूजी नहि मारू किया अगे तू ई नहि बुझलियै गई जे ई सब कलंक छियै गे लोक ई दुकानदार सबसँ बियाह करतै हमरा कोन एते रुपया कम तऽ नहि रहै जे देखियौ तोरा हम बाबूजी नीक बियाह नहि करा सकै अखनियो छियौ कुछो ने बिगड़ल यऽ बुझलियै जतऽ माय बाप कहैया ओतऽ बियाह करू हम नहि करबै किया नहि करबही तू अच्छा सुन हम पति लाइक मरि जेबै फसली लेके एते जोर जबरदस्त मन में तऽ हम तू की लगबही हमही तोरा फसली लगा देबौ गर्दन चाटि कऽ मारि देबौ शांत रहो एहि पर लेगा बाप कहै छौ भौजाइ कहै छौ हम कहै छौ तऽ तू फँसी ला कऽ मरि जेबै जहर खा कऽ मरि जेबै तऽ आखिर तू अपना जिंदगी के की फैसला केलियै से हम कहू ओकरे से बियाह करबै आँय गै माय गै बाप रे माय बाप। गै अपने बुझैत रहियै जे एकरा एहन तरहक ई छै पहिले मुँह मे को एहन तरहक कथी तू कीड़ा छै ओकरामे बसल। देखलिही जे तू ओकरामे लुपित भऽ गेलही एते जे छै से ब्यातल भऽ गेलही उ स्कूल एलियै ने पढ़ै लए तऽ तू एके दाम 10 टका देली रहे तऽ देलियै ने तऽ तू जइयै ने दोकान पर तऽ कुरकुरे आर खइयै ओ तऽ हमहूँ देखलियै हँ ओ तऽ हमहूँ कहियै जे कतऽसँ कते कुरकुरे आबै छै एक नहि छै ने ओ कुरकुरे दए देलकै है कहलकै की सुनू जते कुरकुरे चॉकलेट बिस्कुट खेलियै ने सबके जोड़ि कऽ माय पैसा दए नहि देतै तऽ बुझलियै पैसा हम तऽ ओकरासँ प्यार करऽ लागलियै हे हे भूत भूत तोरा सवाल छै या के तोरा भूत सवाल रे मर जा रे हैं सबटा तोरा चलते कोन की बात है तऽ हम तऽ रहै छियौ बाहर, हम रहै छियौ काज। पिछला साल अहाँके कहलहुँ हँ। आँय जे कते नीक जे छै से चोरापट्टी वालीके होइ छलै बेटीके बियाह, आ ओकरा जे छै से ओतऽ बारातमे आयल जे रू लड़का से ततेक जे छै से पसन्द एकरा कहलकै। अबे तऽ की सबके कहलियै, अखन नहि व्यवस्था करबै। रहितै कहलियै तहन 5 ने। साल नहि करबै तऽ हमहूँ नहि कहलियै 5 साल नहि हेतै। आ तकर रुपैआके इंतजाम केने रहितियै तहन ने माय, करितियै। आइ आ से जे नहि भेलै तऽ एकर मतलब की हेतै? उड़े रहियै। आइ जे हमर एते बात मन बढ़ सुनतियै गेल। अहाँ, आब ले ने बाप के तऽ एना नहि ने हेतियै। आब भेलो ने मान मर्यादा। आँय? बाबूजी हमर बात के आइ तक नहि अहाँ सब मानलियै, सब काटि देलियै। देखियौ तऽ की भेल। आँय अगर आइ बात सुनतियै तऽ एना हेतियै? तऽ ओकरे से बियाह करबही? हँ। आब हमरा सबके बात के कोई वैल्यू नहीं। नहि। देखियौ माय, है तऽ ओकरे वैल्यू छै। ई एज मे एना भए जाइ छै, कम से कम आबो तऽ दिमाग ठेकाना लगाबो। हे, सुनू कनिया, आ तू सुन, तू एगो काज कर। की? एकरा जे छौ से 2 साल जे छै 3 साल एकरा नानी गाँव पठा दे। नानी दुनू गाँव अलग मे? भए जेतै। हे सुन, सुनू कनिया, दुनू अलग भए जेतौ तऽ नहि, एकरा नहि, माथा नहि, से नहि, कीड़ा निकलि जेतौ। सुनू, कहै छै कि चोर के लेल जे छै से ताला की और बैवान के लेल कबाला की। एकरा लेल जे 7 फाटक के तर में रखबै और 7 जे छै से ताला पताल में रखबै, तैयो उखाड़ि कऽ जे छै से ओहि फुसना लगनी भागि जेतै। भागि जेतै। एहिसँ बढ़िआँ एहन काम नहि करे के छै, ने बाँस रहतै ने बौसली बचतै, कि ओकरे से बियाह करबी के? माय, एना सुनू। मोबाइल लऽ कऽ आउ तऽ। एना सुनू ने, हम कहै छी आ काल्हि के ई बेसी नाक काट कटायत, ओ फुसना संगे भागि जायत आ नाम घिना जायत। एहिसँ बढ़िआँ कुछो जे करबै अखनी करू। उएह कहै छै, मोबाइल लऽ कऽ आउ कनि। मोबाइल। अगर ओकर नंबर तू जानै छी? हँ। ठीक छै, ओकरा तू कही कि जे हमरा बहुत जरूरी छै, हमरा घरमे राशन उसन नहि छै, हमर भौजाइ चलि गेलै हन नहिरा आ हमर माय चलि गेलै हन बाबूजी दोसर अंगना से भानस करबै से कथी छै, से 1 किलो आटा लऽ कऽ आउ। बुझली गे? एते बात कहि कऽ माय, मोबाइल कहाँ भेटै छै? अरे सुनऽ कनिया, हम अखनो कहै छी जे छै ने नानी गाँवमे कहि देल जेतै जे एकरा जे छै से घरसँ बाहर नहि हम निकलत। नहि बात नानी अखनो गाम। नानी गाम, नानी दादी गाम करै छै। छोड़ दे, किताब कथी छोड़ छै? किताब छोड़, छोड़, छोड़। माय, छोड़ि दियौ ने किताब। छोड़ दे, राखि दे, छोड़ गे, ई- राखि दै आ हमरा छोड़ू, हमरा दियौ, ई हमरा। जिंदगी के अथी छी, सवाल जिंदगी छै। को कर्मी जिंदगी के अगर सवाल के तोरा तऽ एना करबे नहि करती। तोरा जिंदगी के हँ, ज्ञान कथी रहै तऽ जिंदगी इएह अहाँके जिंदगी के माटि मे मिला देलियै। जिंदगी में आब कथी तू किताब पढ़िया? किताब करू। लै छै, जे ई लै छै। जे किताब के सरस्वती माँ के जे नहि पहचानलक ओकर जिंदगी जो नीमक तेल बेचैत रही। जल्दी हो, हाय चुप चुप। हँ। फोन करू ने। हेलो। हाँ हेलो। कहलहुँ की, हाँ बाजू। से घरमे कोइ नहि छै, ठीक छै? हाँ। भाभी हमर नहिरा गेलैए। हाँ। घरमे कुछो राशन नहि छै, अखनी पढ़िके लिए कुछो नहि छै घरमे। तऽ माय कनु गेल छै, बाबूजी तऽ खेत पर गेलैए। 1 किलो आटा ला कऽ अपन खाना बनेबै नाश्ता। एखन मिल के गेलियै तखन तऽ लए लेतियै ने। हमरा पता नहि ने रहै घरमे राशन नहि छै। अच्छा, चलू ठीके छै। कोने नहि यऽ घर पर? नहि, कोइ नहि छै। चलू ठीक छै, हम लए कऽ आबै। ठीके छै। की कहलको गे? की कहलको? की कहलको? कॉल के आबै छी। आबै छी, बस आबा धैया रह। है जल्दी चल घरमे, सब घर चल। आइए छै कल मुही के हम निकाल छी, एतै रह, तकर बाद आइ बताबै छी। आउ। चलू। हेट जाइ छै तो। हाँ या लिअ आटा आर लए कऽ। मुदा अखन तू अहाँ आज कहलहुँ की दुकान गेली तऽ सब बुझा कहाँ कहाँ चलै ने? ओ दोकान पर ने पढ़ि के लिए ने हाँ। तऽ मम्मी भाभी आर सबटा जे छै ने बियाहके गप करै रहै, तऽ हम ओकरा कहलियै कि से हम बियाह नहि करबो, बियाह करबही ने दोसर जगह हम फँसी लागि कऽ मरि जेबो। तऽ अहाँ दिया हम कहि देलियै कि प्रेम करै छी। अच्छा, कहि देली तऽ की भेल? करि लेबै। लिअ आटा। पीछा लिअ। नहि ने हटबै। लिअ आटा लिअ, दोकानमे कोइ नहि छै, हम जाइ छी दोकान पर। तऽ तऽ दोसर दिन हम आयब। वाह। हँ। वाह बाप रे बाप, घिनौना! हम नहि जानै छलियै जे ई राशन किराना दोकान खोलने छै, कतेक जे छै से बेटीके सबटा जिन्दगी खराब करै छै। जे छै से कहै छै बेटी समाजके होइ छै, सब एके माय बापके होइ छै, सबके होइ छै। आ ई अहाँ जे छै से गाँवके बेटी साथे अहाँ की खेलबाड़ केलियै? छी। कोन कोन खेला? कोनो गलत खेला? नहि, बेटी ओकर साथे पढ़ाइ लिखाइ के जिंदगी खराब भेलै प्रेम ने। नहि करलहुँ ये और तऽ कोनो गलत नहि करलहुँ ये। अरे, सुनह प्रेम, यानी की तू सोचली? दुकान की खोलने अहाँ सोचली? छह कि लड़की प्रेम जे छै पतियबै से बला? ए, तऽ हाँ, तऽ हाँ, का बात की हाँ प्रेम के ए, की तोरी महत्व समझ नीक से लेलियै? गप हमरा तो ये एकर नीक सँ। एकरा काजे छियै, माय, दुकान एना नहि सुनू, छियै। बौआ। एकर जे छै से छौड़ी पतियबै वाला दोकान नहि बाबूजी छियै। अहाँ चुप रहू बौआ, एना दोकान नहि सुनू। छियै। 5-5 किलो आटा, 2-2 किलो दालि, कुरकुरे बिस्कुट खायमे बड़ मजा आबै रहै। अरे मजा के बात छोड़ू हमरा ने। सबके ने कहितौ जे होइ छै, हम खेतो बेच कऽ तोरा की दैतियै। बाल आटा की बात तब आटा अथी भऽ कऽ आ हम जे एक बेर मोटा रकम पैसा तोरा मायके दऽ आबै छलियै से कथी के? हँ। कतऽ मायके दऽ आबै छियै? नहि दऽ आबै छलियै। कते के? आँय? आ तब जे छै से नहि काटै छलियै। राशन पानी छोड़ू ने छओ बौआ महीना एना के सुनू 5,000 एना टाका सुनू देलियै। एना सुनू ने हमर गप हँ, सुनू ने की बोलू ने। हमर गप सुनू हँ। देखियौ प्यार मोहब्बत ठीक छै भेलै ई उमरमे सबके भए जाइ हँ, छै भए जाइ छै। तऽ ओकरा कमसँ कम पढ़ै लिखै लए दैतियै इंतजार करतियै तब ने तऽ हम मना थोड़े केलियै, पढ़बै ओकर रहै, पढ़ाइ पढ़ै रहै लिखाइ ने। खराब भेलै ने अरे पढ़ै रहै ने। पढ़ै तऽ रहै। तऽ अहाँके अखन के बोला के एना करलकै? बोला के एना इएह खातिर सोचियै करलकै अपन माय के करलकै। माय बाप ओकर बियाह लगेलकै ठीक छै हमरा आरके ओ कहै छै हम ओकरा ओतऽ बियाह नहि करबै एतऽ करबै। बेटी एगो के होइ छै समाजके होइ छै अहाँके बहिन तुल अहाँके बहिन लागत आ तकरा साथे अहाँ एहन बड़ा जे छै जिंदगीके केना फैसला सोचि लेलियै? नहि ठीक छै देखियौ चाची हम ठीक छै मानै छियै हमर बहिन लागतै बहिन लेकिन आब लागतै? प्यार और मोहब्बत ओकरा भए से गेलै। केना अहाँ बियाह करबै? जे हमर बेटी कहैया कि जे हम जब करबै तऽ ओकरेसँ करबै। आइ हम दोसर जगह रिश्ता लगेलियै हर चीज तऽ कहै छै नहि हम ओकरा बिना नहि रहबै। अहाँके की मनमे यऽ? आब जे करतै तऽ मिचलो अहाँ देखियौ हमरा अपना खुद हम सब किछु छी कमबै छी खाइ छियै हमरा कोनो दिक्कत छै? यानी कि अहूँके राजी यऽ मोन जे हँ ओकरा बेटीसँ हम बियाह करबे करबै अहूँके पसन्द यऽ अहाँके सबटा पसन्द छै तऽ हम कहै छी डायरेक्ट एहिमे छुपे की गप छै? घिनौना तऽ ई घिनौना नहि, एको ई रत्ती बात अहाँके लाज शरम भेल? अरे घिनौना हमरा तब कहबै जब अहाँ बेटी साथ गलत करतू प्रेम नहि केलहुँ यऽ हम आओर कोनो अखनो- गलत केलहुँ यऽ? गै एने आ तऽ ए, हम अखनो कहब जे दुकान तुकान बंद कए के तू चलि जा किछु दिन बाहर। दुकान बंद कए के बुझलक ने? ओकरो एने मन आ चढ़ि जेतै तोरो मन चढ़ि अहाँ जेतै। अपन बेटीके लए किछु दिन बाहर चलि जाउ हम की दोकान पहिले चलेबै। कह ई की सोचि रहल छौ जे हम बियाह करबै ने तूहो सएह बात कहै छै सएह कहै छै नीक लगतौ ई भाय लगतौ गाँवके भाय भाय होइ छै। सब भाइये मानि लेतै तऽ बियाह केकरा से होतै? सबके भाइये हँ, ई माय अपन सहोदर भाय थोड़ी छियै गामे घरके छियै ने। चुप ई कह समाज भी जे छै से एतेक गो गाँव जे छै से 5 टोल गाँवमे जे छै से लड़का अछंग भऽ गेलै जे तू एकरा कथी देखली जे तू एकरासँ पसन्द अथी भऽ गेलही। केहन बढ़िआँ पुतहु कहैए ठीके तऽ कहैए बड़ा अथी डरगर चीज छै हम पूरा अपन सहोदर भाय थोड़े छियै। ठीक छै। सब एक दूसरे के प्यार अहाँ जे छै से अगर बियाह के लेल छै आ इहो कल मुही कुकर्मी बेटी हमर जे छै से अहाँके अच्छा टाइम लियौ ने धूमधामसँ बढ़िआँसँ कनि बियाह करब हमर घरवला एतै बज्जर खसै जी जिंदगी के इज्जत साथ खेलवाड़ ठीक है, टाइम खेललकै। केना पढ़ाइयो दियौ ने अच्छा। टाइम लियौ हम बियाह करब सबके सामने बोलि के जाइ छी ने हमही बियाह करब। एक दिन अहाँके मोहल्लत नहि देब आ जखन आब जे छै से हमरा बेटीके जिंदगीके साथ अहाँ खेलवाड़ कऽ देलियै तऽ आइ जे छै से अखन आओर चंद मिनटमे बियाह हेतै। बियाह केलाके बाद अहाँ पढ़ाओ चाहे कुछो करू चाहे नालीके कीड़ा बनू। माय हमर घरवला की कहतै? किछो नहि कहतै जा। बुढ़िया एते हड़बड़ायल छै एकर बियाह खातिर हड़बड़ायल छै की समझेबै? बुढ़वा बुढ़िया हमर बात सुनतियै तऽ आइ एना नहि हेतियै बुझलियै? बियाह केकरा करल जाइ छै धूमधाम कऽ कऽ जे जे मान मर्यादा बाप मायके आज्ञाकारी समाजके सबके लऽ कऽ चल छै से आ ई जे छै से एना फालतू जे छै से हमरा की करलियै? पेट खसा देलियै? पेट खसा एहि सब बढ़ि कऽ की हेतै? एते इज्जत से चुप राखलियै रहू। सब ए, चुप रहू। पेट खसबै वाला एगो जे छै लबज नहि बढ़ि सकै छै राखू ई कनि। कथी हमर राखू? चंगेरा राखू ने। कथी जमाना पकड़ब? बदललै लेके तऽ छोड़ी। हमर बात तऽ कोइ जेहन सुनै नहि छै करनी घरमे हम की घरमे हम कोइ दिशा नहि छियै। लिअ केना जब जब पुतोहु के बात सुनैके कोशिश करू। बियाह तऽ करबाबै छी आ किछु दिन एकरा सब कहीं बाहर चलि जाइ लए नहि तऽ लोक चलनाइ रास्ता पर जे छै से आब मना कथी कए चलना? देतै, चलऽ। आब कथी चलना? हमरा दुकान नहि छोड़ि अथी के छै। बाहर नहि जाए ए बाबा। घर छोड़ि के चलि जाए। चुप रहू आब बियाह शादी करला के दुनू पति पत्नी भेलै तऽ लोक की कहतै? लोक कहतै माला कहतै पेन्हा। अहाँ सब बात सुनने रहतियै तऽ अखन एना बियाह नहि करैके हेतियै। लाला नहि है। गोर लागी गोर लागी छै। जेहन करनी केने तेहन बैठ धूमधाम से जाइ छै अहाँ विदाई। करलियै एना माय अहाँ चढ़ावा देलियै बुझलियै? कल मुही कुकर्मी के हम नहि जाइ से छै तऽ जते जल्दी धूमधाम से केलकै बियाह ओते जो बढ़िआँ केलकै कनिया नहि नहि पाँच एहि सबमे बेर देरी नहि करक चाही। भए सकै जे फेर ई जे छै से अथी करतै कथी करतै जब बात सिन्दूर विचार दै भऽ छियै तऽ गेलै? जिंदगी भरि निमाहैके कहीं कोशिश किछो करबै। कए लेतै तऽ निभाबै तब आओर ने। हमरा जवाब हँ। भऽ जेतै। आ कहियो जिंदगीमे एतुका जे छै से नाम नहि लै जेबै सोचैत बौआ नहि देखियौ रहियै। नीकसँ राखबै ठीक छै? लेकिन उठ कोनो चीजके दुःख जो गोर तकलीफ लाग। नहि हुए एकरा। गोर लाग। छुछनरिया तै नहि गै एहन घिन घोन सबके भगवान बेटी दियौ लेकिन एहन कुल होसनिया घिनौनिया बेटी नहि दियौ। आब की कहै लिअ छी? जा। आब तऽ केलही आब बियाह कथी हटा कहै छै ने। लिअ एकर हाथ अहाँ अपना हाथमे थामू आओर सदा जिंदगी जे जे जाउ जेना मन हैत तेना गोरो रहू। नहि लागत भाय। हमरा कथी जाउ हमर घरवला जाउ, कते जाउ, सपना जाउ। देखने रहै। दिमाग